नमस्कार। नमस्ते। कतऽ के लेट लगा देलियै अपने सब? आब नहि बुझबै, गाड़ी पंक्चर भऽ गेल छलै। अच्छा, कोनो बात नहि, गाड़िए पंक्चर भेल छलै ने, अहाँ सब तऽ नहि भेल छलै ने पंक्चर? हम सब केला पंक्चर होबै, हम सब तऽ बड़ा तीर केलियै। अच्छा, किनका देखियौ घरमे जल्दी। अच्छा ठीक है, अहाँ सब बैठू, हम कनि देखै छी। हाँ, जल्दी है, बजा के ले। कते संस्कारी बला है, हैं? बेटी के संस्कारी वाला हाइट एकर उतना ही है तो बेटी के कतना ही था। चुप कर, एकरा से बियाह करके हो हैं? एकर नहीं। बेटी होते एतबा टा के तब नहीं बियाह करी केना? हाँ, देखै आयल छी कि कथी करै आयल छी? हाँ, आँखि में टक्कर हब। कन्या, अंता तैयारी भेलै कि नहि? तैयारी होइए घर में। तऽ होए कते देर हेतै? मेजबान सब दूरा पर चलि एलै। भऽ गेल है आब। जल्दी लऽ के आबऽ। ये जल्दी तैयारी होइयौ ना। आ, की जाने के लिए सब कथी करे घर में, कुछ न समझ में आवे। बाप रे। कनी देरी है, आवे है। देरी? देरी है। हाँ। कोनो बात नहीं, हम सब इंतजार कर लेबै। बैसल अपनो, बैसल न। नहि, बैठू ने, अहाँ तऽ हमर मेजबान भेली ने। कोना थरथराइ छी एते? ये रेडी तऽ भऽ गेलू, लेकिन हमरा जाइके हिम्मत नहि काम करियो। कैला हमरा केना ने केना डर लगैया बहुते, केना जइए गए? हे सुगे, हाँ ले ना, तू ही, तू ही चल जो ना, तू ही बियाह कर ले ना। तो गए रे जेठ से तू तो हम केना बियाह कर ली गए? रे सिली, तू ही कुछ कर ना। गई अमसा, एकटा ये दिया दियौ। कथी? बाबू जे दवाई दै छलु से पीबही दारू कि? हाँ गे, उ पीकत पूरा ताकत चिली बैठ। हाँ, ये माता चले आ डरो नहीं लगती ना? तैयार कर जो, रुक। केना तो केना नहीं मत निकाल अब तो ये गई ले। बेसी कनी पीली है नहीं गई। कते हाथे के मागे एहिमे पानि फेंटऽ पड़ी, अपना सब पानि नहि फेंट छी गई। ये दीदी, तोरा बेसी डर लगी, जाय दे ना सीधा, आधा बोतल खा अथी कर कर ना। कच्चा स्थिर से कहीं माई गई। पिए दही ना, बेसी डर लगे। माय गई। आप कोई जानबो नहीं करती से तोरा डर लगियो। हे ओहन खाली हाँ हूँ जवाब मांग रहती। ये यहाँ के अखन तक ले तैयारी भेल? हाँ भौजी, तैयारी भऽ गेल छियै, भऽ गेल छै तैयारी। तै लोक कथी कर छी? चलू ना बाहर। चल। चल। कहलियै कुटुम। हाँ। हमर बुआ तऽ इहे है। हाँ तऽ दियौ, हम सब चाय दियौ। जा दही वन्नी आरो दही ना। नहीं नहीं नहीं, वो हमर अथी श्रीमान है। अही छियै बौआ, साइक देलकी हमरा। बैस बैस। अब बैसू ना, अइला बैसू ना, ओ चाय बाबू के दियौ ना। इनका बेसी नहीं शर्माई। ये हाँ। हमरा तऽ कुछ नहीं फुराइयो। कैला? लड़की तऽ हमरा पति देलखिन, कोन कपा के केना होत? मर भाई, ई छोरी बता तऽ नहि भऽ गेलै। ठीके, अब ई जना रख दे तऽ केना मुँह देखबी हम? सब भाई के कनिया। बहुत तऽ कोइ आ कहलियै, अहाँके नाम की हब? हमर नाम? हाँ? जे माय के पूरा टोल के लोग सब जानी है। हम सब नहीं जानी छी बौआ। तऽ आब एहि टोल में रहै छै, टोल के आदमी तऽ जानबे करते ये हम सब। रसली कह दी ना हमर नाम। अंसा नाम है, अंसा। ना, के नहीं पुछलकै या कनिया के पुछलकै। तऽ हमर बहिन ही ना, ताहि दुआरे। कैला ये ना सनका सनका करे? अच्छा, तऽ अहाँके कथी सब अबैया कर? कथी सब? हाँ? ये माय के हमरा गाना गावा आबी है। सन कोनो कोई बेसी नहीं करे छी। अच्छा, तऽ सुना दियौ। सुन भाई। हाँ। गिरी आ गई, हमरा लाज आइया। बौआ, हम ही सुना दियै। बस के सुना। अब कह दे, कह देल की तो सुनबे पड़ती ना। डोला रे डोला रे डोला रे डोला, तुम डोला, हम डोला, वो डोला, ये भी डोला, डोला रे डोला। बौआ, बस के सुनाओ ना, बस के। भौजी, अहूँ डोला। हां ना, वो लस सुना देती बना तऽ जरूरत। नहीं, कोई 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 बात ना, हम सब चीज बुझ गेलियै। डांस अभी बेसी ओहि दुआरे डांस कर ली है। अच्छा, सुन सुन। भैया। हाँ। ई कनिया खोजाल छ कि डांसर? ई डांसर नहीं आ गायक नहीं, ई बताह सन का बुझले। एकरा जोरे गोलगप्पा के रिश्ता नहीं करबे, निकल। देखऽ में मगर सुंदर। बे, सुंदर से कथे सब दिमाग चढ़ जातो। मर को छपल। ए माय गे। आ, सुन सुन आ, कहलिए कथी हाँ। आब देखियो हमरा छह पाँच बात नहीं अबे कर हाँ फाइनल भ गेलै हाँ कह दैया फाइनल हम कहै छी पहिले सुनू ना गाना पसंद पड़ल अहाँ सुना दू अरे नहीं नहीं अहाँ अपन गाना रह दियो कहलिए देखियो अपना भाई के लागी जेहन लड़की खोजी छी ना ओहन हम छियै ओहन अहाँ के बेटी नहीं है एहि घर में रिश्ता नहीं करे के है हे एहन बात नहीं बाजब हमर बहन के दूसरा नहीं सकै छी मार अथी प्लेट से हे, दे हे, पूरी हे। फोड़ अहाँ अपना बाल बच्चा के एहना संस्कार देने छियै आँय कतौ से मेहमान आबै है तऽ मारऽ ला दौड़तै आइ मूड खराब है कनिका है कथी कन के मूड खराब है आ एकर मूड खराब है एकर जरे जहाँ भाई के बियाह होत तो भाई के पूरा जिंदगी खराब हो जात चल यार कुछो नहीं है यार सुनू ना ना सबके त बढ़िया नहीं होत पर कुत्ती कहा के लखवा वाली यार सुनू ना तेरा कोनो बात नहीं है हे तू ई बात कहता तू तो सब दिन हमरा से डराई छली गा आ ई ड्रामा कथी है गए सब यहाँ के वजह से भेलै बुझलियै ने बाबू सब दिन हम चुप रहै छी माँ जाय ने चुप रहब यहाँ जे सब के छियै दारू पिया पिया के बहसै ने ओ पीलक नहि आइ बाबू तू कहै छल ना टेंशन के मत्था के ममरखा के पेट के सबके दवाई ऊ है तऽ हमर डर के दवाई अच्छा डर के दवाई कत्ते बढ़िया रिश्ता आयल छलै ओहि रिश्ता के तू फाड़ देलही हम आगा से जे कहियै तऽ हमर बात तऽ बिक लागल या अब हमहूँ नहि घर में रहऽ वाला छी कथी कथी बाबू हमरे गलती आई नहीं रहती हम दारू पी के यहाँ कांड केले घर में लेना होते की जाने के लिए की भेल चले हमरा घर में आबि के सबके हम आदत लगा देलिए कान पकड़े छी आइ दिन से हम कहियो ने दारू के हाथ लगेबी आ जब जे कोई जे पीते घर में तब तब देखा देबै हम सबके नमस्कार अहाँ सब वीडियो देखलियै यऽ अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका कऽ सपोर्ट करऽ पड़त केना कऽ जाहि चैनलपर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै कहानी सब लबै छियै नया नया मैसेज सब छोड़ै छियै ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनिआके या अपना बच्चाके सबके देखबै तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली देखियौ हमर परिवार आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कऽ देबै लाइक कर देबै कमेंट कऽ देबै सब्सक्राइब सेहो कर देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै सुनलियै ने यहाँ सब बस एते कऽ दियौ हमसब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब नमस्कार।